वो भी मुझसे प्यार करे, काश वो दिन भी आए, इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। किसी के दिल में एक लड़की का ख्याल। इहो ने कतऽ रहि जाइ छै मंगला से नहि जाय। एक सए दिन कहै छियै जे तू पहिले आयल कर ताकि हम आइए आर मिल कऽ तोरा संग चलि जाइए। नहि, जब तक हमरा 4 घंटा लगेतै ने तब तक छोड़तै नहि। जानू। झूठे के जानू। जा, एना किया बजै छी अहाँ, आँय? किया ने बाजबा? कैला? अहाँके पता है ने, जब हम एतऽ तक पहुँच जाइ छियै तऽ इंतजार हमरा से नहि होइ छै। अच्छा, अरे की करबै, इंतजार तऽ करे पड़तै। आइ कनि लेट भऽ गेलै तऽ एते गुस्सा, आ काल्हि कहीं दोसर बियाह कऽ के हमरा लऽ जेतै तऽ? तकरा तऽ हम गोली मारि देबै। हमरा रहिते कोइ नहि अहाँके लऽ जा सकैए, कियाकि अहाँके खातिर हम ससुरारि से भागि कऽ एतऽ आयल छी। पता है ने, हम हमरा घरवला सब बात पर नहि पता रहै छै। छी तऽ। तब ने हम अहाँके बिना एक पल नहि रहै छी, एते हम अहाँके चाहै छी। आ हमरा अलावा आओर अहाँके कोइ लऽ जेतै तकरा हम जियऽ देबै? ना, केना जिए देबै? तब आओर सब कहू। आओर सब ठीक छै। अहाँ अपन सुनाउ। अपनो ठीक छै। सच? अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। की? चलू, लेकिन ढूंढैके कोन जरूरत छै जब हम छेबे करियै तऽ? से तऽ छैहे, लेकिन पता नहि हमरा केला ने केला मनमे कुछ कुछ बात खटकैत रहै है की? कि बोलू। कहीं अहाँ हमरा धोखा तऽ नहि दऽ देबै? देखियौ, हमरा अहाँके आइसँ नहि, बचपनसँ प्यार छै, छै ने? कुमारेसँ हम प्यार करै छी अहाँसँ। अब शादी भी भऽ गेलै, लेकिन तैयो हम अहाँके नहि छोड़लहुँ हँ। आओर हमेशा ई उल्टा पुल्टा बात किया दिमागमे अहाँ आनै छियै? नहि, एहि दुआरे कहै छी कि देखै छियै, आइ काल्हिके लड़की सब धोखेबाज रहै, छने छने मन बदलैत रहै है। पता नहि कखनी की करतै नहि करतै से नहि जानि। झूठ कले बोलै छी? छने छने तऽ मर्दके मन बदलैत रहै छै, धोखेबाज रजबू के। नाम लगबै छै लड़की सब। कैला नहि, कैला नहि? देखलियै कि लड़का आइ तक ककरो धोखा देलकै? हमेशा लड़की धोखा दै छै, बियाह कऽ कऽ अपन ससुरारि चलि जाइ छै, जेनाकि अहाँके लिए केलियै ने। तऽ अहाँ नहि केलियै तब ने हम केलियै बियाह। हँ हँ अगर अहाँ करितियै तऽ हम अहीँ ने करितहुँ रहए। देखियौ, लड़कीके कंधा पर दू कुलके भार रहै छै। कखनो अपन जिन्दगी नहि जी पाबै छै। अगर ओ अपना जिन्दगीके लेल कदम उठा दै छै ने, तऽ ओकरा बेहाया, बेशरम, निर्लज, मने अनेको तरहके कलंकित कयल जाइ छै। कियाकि हर लड़कीके एक सपना होइ छै जे ओ अपना पसन्दके लड़कासँ शादी करैके, लेकिन माय बाप से नहि करै छै। अपना पसन्दके लड़कासँ शादी कऽ कऽ ओकरा खुटामे कऽ माल जाल जकाँ खुटैस दै छै आओर कहलक, आब तू चाहे मारि खो, गारि सुन, दुःख काट, तकलीफ काट, अपन बसिन्दा करै ठन। बस, भऽ गेल। ई सब बात विचार होइते रहतै की। तब आओर सब कहू ने, अहाँ तऽ हमरा पर ध्यान नहि दैत रहै छियै एको रत्ती। ना। तब की? अहाँ पर कोनो हम ध्यान दै छी से? ना। अहाँके तऽ पड़ोसी हमर छै, से सब ध्यान दैए। सही बात। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना, तू प्यार प्यार बन के आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। नहीं? ई तऽ बहुत पहिले हम बाहर बनि के एलियै, अब तऽ पुरान भऽ गेलियै। सही बात। एगो बात कहू? कहू। लेकिन ई सब बात ककरो पता नहि ने छै। अगर पता अहाँके चलि लागैए जे अभी तक पता चलऽ देलियै हम केकरो? से अगर वैसे भी पता हो चलि जेतै तऽ हमरा ओहि लए टेंशन नहि छै आओर अहूँ टेंशन नहि लिअ। हम केना जखन जे टेंशन हेतै लेबै? से बुझल जेतै, लेकिन अपन जिन्दगी खुलि कऽ अखन जियौ। अच्छा, ठीक छै। कल की आमके सीजन छै, गाछी वृक्षीमे कोइ एतै तऽ देख लेतै। आ बस आइके लेल लेतनि की। ठीक छै। बाय। बाय। ई घंटीके बेटी दौड़ दौड़ की कराबै छै नहिरा? आँय, हमरा आरके बेटी नहि छै? कहाँ दौड़ दौड़ आबै छै? की भेल काकी? की हेतै, ई घंटीके बेटी नहि छै? सनेचरी। बेचारी दुइयो दिन नहि रहै छै ससुरामे, दौड़ कऽ चलि आबै छै नहिरा। कोनो कारण छै ने? तऽ नैहरा बेटी पुतहु छै तऽ करतै, अभिये ने करतै। दौड़ दौड़ कथी लए आबै छै से बुझलह है? कथी लए? नहि तऽ कहू, ससुरामे नहि रहितियै, ओहन घरवला, ओहन पोखरा पाटनवला धनिक मगर कए देने छै, आ से मांगलामे फसल छै, तब आबै छै दौड़ दौड़ नैहरा। दुइयो दिन नहि मांगलामे ससुरामे रहै फसल छै। छै? हँ। मंगला से फसल छै। हाँ। बुझियो आय अपना सियाना छै आ मंगला केहन छै पति तऽ जे ओकरा नहि बड़ नहि छै। ससुरो के लोग सुनते तऽ की कहते आ नैहरो में लोग की कहते, सब बुझि गेल तऽ ओ छै। तऽ ओकरो तरे तर सब बुझि ओकरो गेल। सिया छै, ओकरो बहू छै, आ तैयो बीच में देखियो किया नहि। ओ छोड़ा के बहू छै। बुझियो। हैं? हाँ, ई कोनो बात भेलै? नहि, गाम घर में एना जे सबके बेटी दौड़ दौड़ एतै तऽ ई नीक वाला बात छै। सबके बेटी तऽ केकरो तऽ नहि देखलियै एना। एहन बेटी नहि देखने देखै छियै, दौड़ दौड़ के अबै छै। हम सब की जाने गेलियै जे एहि बात से अबै छै। हम सब तऽ कहियो ओनाहिते अबै छै जाइ छै। हमरा अबै सबके छै, पता जाइ छै। थोड़े छलै हँ। छौड़ी के चालि नहि नीक छै, बुझले ने? आ ओते सुन्दर घर वाला छै, देखियौ तऽ घर दुआर छै सब। काल्हि ओ घर वाला सुनते तऽ राखते ओकरा? हैं? नीक करते छोड़ि देतै तऽ एने मंगलो छोड़ि देतै, ओने ओहो छोड़ि देतै। आ मंगलो के जे घरवाली छै, लाल टरेस हीरोइनिये जकाँ घरवाली छै, हैं? तऽ ओकरो शरम होइके चाही ने, ओकरो सोचना चाही ने। ओ तऽ निर्लजे छै। आ तब देखियौ तऽ बाप रे ओना बाप, करतै, बड़ जुलूम वाला बात करै छै गाम घरमे। करै छै। आ जेना जाबऽ तेना ओकरे गौ, ओकरे गौ, ओकरे दा बात चलै छै। सबके सिखबै छै बेटी पुतहु सबके, बुझलियै? दुनू मिल कऽ। हाँ। दुनू मिल के सिखबै पढ़बै छै। एना जे करतै तब केना? बापो के नीक लगै छै? ठोट पका हाथ देतै आ तुरन्ते कहतै, गै तू आयले रहै 4 दिन भेलो आ फेर की करैली गे? बाप के नीक लागै छै। बाप के थाह नहि छै। बाप तऽ बुझै छै हमरा बेटी अबै 2 दिन पर कऽ धऽ हाँ काम कए दैया। हाँ। बेटी आबैया भने 2 दिन पर 4 दिन पर, हमरा काम करे आसान होइया, कामे आ दैया बाप, से बुझै करै छै। छै, हाँ, तें आ दुआरे ने छै। पूरे गाम गेनहा गेलै। बुढ़वा भेटत ने तब कहबै। दूगो बुढ़वा के देखै छियै, ककरो घरमे कुछो देखै छै कते बजै लागै छै, केना कहै छै, पंचायती बैठा देबै, फलकैत रहै छै। आ ई एक कऽ रति देबै, कहि ओ दऽ कऽ देबै, घंटी के उछलिए उठतऽ घंटी। कहबै ने बुढ़वा मिलत तऽ, आ हमरो मिलतै तऽ हमहूँ कहबै। हम कहबे नहि करबै, एहन के लाज लगेबै ने जे बजेबो नहि करतै हमरा लोकके दोसर। हँसे दूसनामे बहुते तेज छै ओ। हाँ। ठीक छै, जाइ छी हम। कहाँ के बेवकूफ सब, नहि तऽ एकरे टा बेटी छै, घंटिए टा के बेटी छै, हमरा आरके बेटी छै? चलू चलू भैया यो, बड़ दूर गाम छै, हाँ। इज्जत समान छै। के कहलखिन? बड़ इज्जत छै हिनका ने, कते इज्जत छै देखतन तऽ। कहाँ जाइ छलखिन? है, एहन बात किया बजै छ? तोरा घरमे गेलियै हम ताक झाँक करै लए जे हमरा इज्जत नहि छै? हमरा तोरे इज्जत लऽ कऽ हम घरमे- जियै छी। है, एक बेर देखा देना, हमरा घरमे जतन ताक आ झाँक करेला ने, तकर तऽ हम गर्दन सोझे छेप देबै। गर्दन छेप दै सौंसे घर छथिन। छोड़ि कऽ पहिले गर्दन छेप देबै। कहलकै जे करै छै, डूबि के मरि जा, शरम लागत कनि। है, हम कथी लए डूबि कऽ मरब? है, हैं? आ हम यदि डूबऽ लागब तऽ हेल कऽ निकलियो जायब, आ तू जे डूबऽ तऽ के निकालतऽ? हमरा हैं? कथी कुकुरन के लिए हिनका बेटी जकाँ जे हम डूबे ए, बेसी हमरा बेटी दिया करे तऽ मुँह में लाठी हम राखि देबौ। छिनके हम राखि देबौ। है, कथी केलकै हमर बेटी? कथी केलकै? कथी हैं? केलकै? हाँ, से घर में बास नहीं होय, से घर में नीक नहीं लागे। आई रे बा, है। अपन से नहीं नीक है तऽ लागे। तोहर बियाह जे भेल तऽ तू नैहर नहि जाइ छलह? तू नहि जाइ छलह? दुइये दिन पर। है? दुइये दिन पर। आ 2 दिन पर या 4 दिन पर नैहर एलैया है तऽ एकर नहि अबै? बेटी के जरै किया छै हमरा? बेटी के कमा खा दुआर तऽ ओनाहिते बोलेबा दुइये ए दिन। कहि देलियै, मुँह के सम्हारि कऽ बाहर, हाँ, नहि तऽ हम धैले बिसरि जेबै जे गाम के पुतोहु छ। आ हमहूँ बिसरि जेबै जे गाँव के ससुर छथिन। ससुर इएह छथिन। बुझि रखथिन, हमहूँ है, बिसरि जेबै। है, कथी कथी केलकै कथी हमर बेटी? केलकै? है? शरम नहि है? होइ छै बेटी के, शैतान में नहि, बेटी काबू में नहि छै, काबू में नहि छै जब ए? बाप रे बाप, मंगला ए? के संग एगो एते देखो सुंदर सियान एखनो छोड़ कहि दै छै, हमरा बेटी पर लांछन नहि लगाबऽ। हाँ, है, शरम की होइ- केलकै हमर बेटी? की केलकै? शरम होइ छन। शरम मंगला होइ के छै। खुद बहु आ तकरा लऽ के रहै छन तऽ तर ऊपर भेल चोच में चोच मिलबे तऽ ए, ए, कहि कहि देलियै है। फेर हम जेना से कऽ देबै, बुझि रखियौ, हमरा हाथ लगेला तऽ। हमरा हाथ दोसर लगेला लग तऽ। छड़ी नहि लागतौ, हमरा लगन नहि ओना चलतौ, हमरा हाथ तोरा लागतौ, सन सन जनानी जे छै ने, पूरा गाम के घिना कऽ रखने तोरा रहै सन छै। सन मनसा हाँ, छै ने जे बेटी मुँह के तिरवा कमाइ छ के ने तू। फिरै छै, घरे घरे हुनके ने फिरै छै। घरे तोरे घरे सन हुनके पतित ने रहतै जे फिरै बेटी छै। के कमाइ हैं? खेतै। नहि, हमर शरम सुख कहीं सुख अथी नहि देखल तोरे जाइ कुत्ता छ। बजर हमर खसबो। बेटी के एते बड़का घर में बियाह भेल से जरै छ? हाँ, हैं? जरै जे भिखमंगा घर में बाप बियाह कऽ जहाँ देलका। जरै छियै दुआरे जे हैं? से नहि निकलै खा दोसरा मंगवा काल के निकलल। बियाह से पहिने की से की नहि निकलल कए खा कऽ दोसरा करम मंगवा। केने छ से के नहि जानै छ। से तऽ से देखबे खबरदार। से तऽ देखबे करै छी। कहि देलियै, आइ के बाद हाँ, हमरा केहन बेटी करम के करै छै, संबंध में करम करै छै, बजलक से नहि होश होइ है। आँय? से नहि होश है। हमहूँ केने रहतै तऽ हमहूँ नैहरे में है भागल तो रहतियै। देखलक हमरा बेटी के? हाँ, हम देखलियै तऽ की? हम आँय? देखलियै, देखलियै, उ जे छै दसनी काकी, ओहो देखलकै। दसनी किया नहि काकी कहतै? देखलकै पूरा या गाँव घिना हाँ। गेल हँ। आ बेशरम बसनी जकाँ चल- काकी एना कऽ देखलकै। कऽ चलै छलै से एना कऽ कऽ एना चलै कऽ पड़तै। ए सब हाँ, दिन एना चलै कऽ पड़तै। चलबै, सब दिन सब चलबै, दिन चलै। एहिना जरैत चल रहब। जा ने, चलियौ अहाँ, जा। कहलकै जे हमरा कहैया एहन बात ई मौगी बजलक किया किया बजलक एना आँय बिना आगिके तऽ धुआँ नहि उठै छै आँय किछु ने किछु तऽ बात तऽ जरूर छै पता तऽ हमरा करऽ पड़त पता करऽ पड़त बाबू बाबू हौ बाबू बाबू नहि छै घरमे बुझाइ छै हमर जान आइ बचि गेलै डरसँ तऽ हमरा लागै जेना करेजा धक धक करे लेकिन आइ जान बचि गेलै कतऽ चलि गेल रे तू कतऽ गेल छली कहाँ कतऽ हम तऽ तोरे ताकै छी एम्हर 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 तोरा की होइ छौ जे हम दूध पियैत बच्चा छी हैं जा। आ तू हमर माय छै आ हँ, हम ओहिमे के तोहर बाजू, पागल भऽ गेलै ए, ना? जे पूछै छियौ हँ पूछै। हम बजबो आइ हम बजबो तू सुनबीही तऽ तमीज से बाजा न तमीज अच्छा, तू हमरा तमीज नहीं, नहीं। तमीज तू हमरा तोहर सिखेबे बेटी छियै, है ना? बेटी छ तू हाँ। तोरा बेटी कहबो तऽ हम कथी छियै? आँय गे गे नाक कथी लए कटबै छ गे तोरा बुझल छौ ने एहि गाममे कोनो दरवाजा एहन नहि छै कि जाहिठाम पहुँच जाइ छियै ने तऽ लोग जे कुर्सी पर बैसल रहै छै तऽ अपन कुर्सी छोड़ि कऽ दै छै जे घंटी काका आबि गेलै घंटी बाबा आबि गेलै घंटी भैया आबि गेलै आँय तऽ की करिए बाबू तू कह की चाहे छो सीधे सीधे मुद्दा के बात से कर तो नहि बुझै छी जे बाप की कहऽ चाहै छौ से हम कथी आँय? बुझिए आँय तोरा जे कतौ कोई कान भरि दै छै ओहि लऽ कऽ जे तू एकदम से डांस करे लए आबै छौ घर पर तऽ हमरा ओ नहि चाही डांस अच्छा। समझ गेल हो जे हम ससुरारि छोड़ कऽ एतऽ जे छियै हाँ। एहि दुआरे जे कहलियै तू असगर छौ भौजी सब बाहर चलि गेल तोरा हाँ, छोड़ि हाँ, कऽ हाँ। आँय तऽ 6 महीना या 2 महीना रहि जाइ छियै फेर हम चलि जाइ छियै हाँ अपन तऽ तही ससुरारि दिन कहती कि बाबू बियाह नहि करऽ हाँ हमर आँय एहि दुआरे कि सब तऽ बाहर छै तऽ हम कुमारे एहिठाम रहब आ जते हमरा हैत ने नौ छओ करैत रहब हम आइ लाज नहि होइ छौ हैं हौ, गे केहन सौंसे बात बाजै छौ आइ गे बाबू? सौंसे गाममे जेम्हरे जाइ छी लोक हमरा उपराग दैए आ तोरा कि- कथी उपराग दै छ ककरो घिरा झुगनी तोड़ि लेलियै ककरो बैगन बाड़ी में जाके है गेलियै कोनो बंगक पोता पोती के गाड़ि दऽ एलियै ककरो तौला कड़ाही में मुड़ी दऽ एलियै हन तोरा कथी कहल दै छ गैस आँय ककरो बैगन झिगनी तोड़ि लेती ककरो बर्तनमे हगि देती ने हँ तऽ ओ हमरा ठीक छलैया हँ ओ लेकिन ठीक छलक ए, हन। तोरा मंगला संगे की चक्कर छौ मंगला संगे की चक्कर मंगला संगे हँ हौ मंगला संगे कहाँ कोनो चक्कर छै हमरा तोरा मंगला संगे कोनो चक्कर नहि नहि। छौ तू झूठ बजै छै अहाँ- आइ गे तऽ मंगला संगे यदि चक्कर नहि छौ तऽ गाममे सौंसे सबठाम लोक जे बाजि रहल छै हैं लोक बाजि रहल छै बाबू से अलग बात छै ई कहो ने जे हम बाजि रहल छी हम नहि बजै छियौ हम नहि बजै छियौ आँय आँय जकरा खायके औकाति नहि जे हमरा सामनेमे हँ माथ नहि उठबै छल आ से हमरा कहैया आँय आ कि बेटीके एहि लए रखने छह बेटीके कमाइ खाइ छहक आँय हम सब बात बुझै छियै बाबू आइ अगर हमर प्यारे रहते रहते दिन देखे ला नहीं मिलते। अच्छा अब नाटक शुरू ए नाटक शुरू भऽ गेलौ शुरू भऽ गेलौ नाटक नाटक शुरू भऽ गेलौ ए मेहरबान के फोन करियौ जे कथी लए इज्जत प्रतिष्ठा हमरा दाव पर लगेने छै आय अपना मन से बियाह कऽ देलो तऽ हम चलि गेलियै ससुराल अगर आब हमरा से बगैर पूछल अगर मेहमानमा के तू फोन करलो तऽ हम नहि जा सकै छियै देखै छह देखै छहक बाप रे बाप एकर मतलब छै कि जरूर जे छै से ओकरा संगे जे छै से एकर चक्कर चलै छै जखन जखन एकरा किछु कहै छियै तऽ ई हमरा बातके लेकिन हमरा एते बात नहि बुझल छल हँ आँय आ कि ओकरा संगे छै नहि आब हम मेजबानके फोन करबे करै जाइ छी घरमे जाइ छी आ बैठ कऽ बात करबै किस्मत से निकल के चल जाइबू मंगला रे। दिलवा से आइ काल्हि बड़ निकल दीवाना ना। मे रहै छै आ चश्मा और लगा के बड़ा स्मार्ट लगै छै की भेलो काकी की गोर हेतै? लगै छियौ। खूब नीके रह कतऽ रहै छी काकी भेटो मुलाकात सब नहि दैत रहै छी मंगला हूँ कते तू नीक छलही पहिने अभी कथी खराब लगै छै अखनो तऽ कते नीक छियै कते तू तोहर व्यवहार नीक रहौ तू केहन आब व्यवहारी तू करऽ लगली जे भरि गामके लोग दूसै छौ तोरा भरि गामके लोक हमरा हमरा दूसै छै। भेटतै तऽ हम कहबै मंगलाके जे हम की केलियै जे हमरा दूसै छै एकटा बात कहतऽ तू जे घंटी बेटीसँ घंटीलाल बेटीसँ ये तू प्यार मोहब्बती करै छी देखी आँय आ तोरा घर वाली छौ तू अपना घरवालीसँ प्यार मोहब्बती करबही ओ ससुरासँ जे दौड़ दौड़ नहिरा आबै छौ तोरा खातिर तऽ ओकरा कभी तू अपना घरवाला नहि छौ तोरा घर दुआर नहि छौ तोरा सम्पत्ति नहि ओ छौ हमरे चक्कर में छोड़ी आबै छै तोरे चक्कर में हमरा मंगला बहु नहि छै हमरा दौड़ बच्चा नहि छै गै अपना हमेशा खाली घरवाली उल्टा के पुल्टा छोड़ बात देने बजे छियै। तोरा काकी कह देले गोरकी लगले तोरा इज्जत की कह देले तै के मतलब कि तू हमरा माथा पर चढ़ जेबही गोरकी कुछो से लगबा कुछो तू। बाजे लागै छी तू आँय? किछो से किछो उल्टले हमरे डांटे तऽ छी केकरा कही तोरा पता ने कि हम धमकाबै छी। शादीशुदा छी हमरा बीवी छै बच्चा छै हमहूँ छोड़ी से फसल रहबै तोरे खातिर उ छोड़ी दौड़ दौड़ आबै छै रे हाँ तू देखै छियै हमरे खातिर आबै छै ओकरा शेर घर वाला के छोड़ देना छै शेर खातिर नहि रहतै हमरा ससुरामे खातिर सास रहतै। ससुर के छोड़ देना छै राजपाट छोड़ देलकै दौड़ै छै तऽ नहिरा कथी लए आबै छै नहिरा दुइये दिन पर चारि तऽ दिन उ पर ना जानते ओकर बाप ना जानते कि हम जानबै ओकर ठीका हम लेने छियै ठीका नहि लेना छै कुछो से तोरा कुछो घरवाली नहि छौ तऽ छै नहि हम कहाँ कहै छियै नहि छै रे मला किछो छै गामके बेटी छै एना जे करबी तऽ गौआ लोग जे सुनतौ आ बुझियो गेल छौ कथी बुझतै कोइ देखलकै हन हमरा झूठ फूस के केकरो इल्जाम नहीं लगावे के चाही बुढ़िया जा बुझली ने देखलकौ ने तऽ अनेरे जेना जे छै तेना तोरे बात के देखलकै तोरे खिदा से देखती के तऽ हमरा पकड़ती के ने कहती के ने तब ने बुझती के आ पकड़तौ तब लोग तोरा लाज की? लगेतौ कुछो से कुछो बाजे लागै एहन छै। एहन काम सब नहि कर गाम घर में हम किया करबै चुपचाप तोरा अपना तोरा हम घरवाली कहि नहि दै छौ छियौ, एहन बात सब नहि बजिया तऽ हमरा बहू के अगर पता चलतै तऽ तोरा दुनिया के गाड़ि देतौ हमरा तब की केकरो तोहर से के तू गलत घरवाली इल्जाम तोरा लगेबही टीक पकड़ के या घूरेतौ बुझतौ ए, तऽ हमरा कथी लए ठीक कहतै करे। केकरो से के तू बदनाम करबी फसेबी तो छोड़ देतौ तोरा मारबो करतो हमर घरवाली ए। जाइ छौ हम कहेला घर पर जाके अरे जब जो ने दसनी बुढ़िया कहिए। रूप सुने हमरा बारे में ना ना कहै हाँ, छलै जो कहिए। घंटी बुढ़ा के बेटी बारे में दौड़ दौड़ छौड़ी आबै छै तोरा खातिर हमरा कनिया के विश्वास है हमरा डायरेक्ट पर। कहै छै तोरा खातिर छौड़ी ससुरा में नहि रहै छै हाँ हाँ की कहै हमरे छै? खातिर आबे ले आब कथी करबी हमरे ले, खातिर आबे ले, ई चालि व्यवहार गाम घर में एना जे करै छी तोहीटा बेटा छी रे तोहीटा इएह टा बेटा छै गाम घर और लोक के बेटा नहि छै हमरा आरके बेटा नहि छै गै तऽ केकरा घर में हम घुसै छियै केकरा घर में हुलकी मारने घुरै छियै लोक घर में आँय? के घुसा जेबी तू लोक घर में के घुसा जेबी जो ने घंटी बूढ़ बेटी पुरान छै तें दुआरे इज्जत करै छौ बुझली ने इज्जत। अगर जर जुआन रहिती ने बुढ़िया तब हम तोरा देखा देतियौ हम जाइ छियौ लेट घर में मैंने तुमको चाहा तुमसे प्यार किया ला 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 हाँ, कतऽ गेल छलियै भौजी हाँ अहाँ कतऽ चलि देलियै बुझ हमरा तऽ बुझल छै जे आमके गाछी छै गाछी जेबो करै छै एबो करै अरे वाह बड़ा आइ काल्हि अहाँ आमके गाछीमे जाइ छी टिकला निहारै लए की बात छियै छै जे टिकला छै टिकला से आम भऽ गेलै हाँ, गाछी उहे। तऽ आम तोड़ि के आनबै तब ने कैरेट लगा के बेचबै हाँ हाँ एखन गाछे खूब नहि देखाइ तौलू छै। आम खूब खाली 5 किलो हमरो दऽ देम कोइ बात नहि छै पैसा नहि देबै मंगनी थोड़े लेबै लऽ जायब घरसँ अरे बाप रे बाप पैसा लै छै आ भाई के देली से होय ना आँय आमो नहि देबै बुझियौ। ना नहि छी ई कोनो बात भेलै तऽ? ओ हम खरीदबे ने केने छियै एगो दूगो फाजुल दऽ देबै एहिमे की छै? हाँ भेलै ने तऽ अहाँ जे गेल छलियै कतऽ आम हाथमे नहि देखलियै जा हम ओहिना गेलियै रह घुमै लए भौजी हम कहला जाऊँ आम ओगरै लए आम गाछी जाइ छै हमर बाबू ओगरै लए घुमै लए गेल छलियै कि कनि भेंट करे गेल छलियै भेंट हाँ जा हम केकरा से भेंट करबै भौजी बुझत आँय मंगला से ओ यानी कि तऽ आब अहाँ ताना मारै छियै हमरा नहि ये ताना मारे के बात नहि छै, आँय? पूरा दुनिया में सुनै छी हल्ला भेला जे मंगला से फसल छै जे शनिचरी। हाँ किया नहीं सुनबै हमरा किया कि पुछलियै। शनिचरी के जे एगो डेग उठै छै ने हाँ। तऽ पूरा विश्व में एकदम से हल्का मचा दै छै ने शनिचरी ठाढ़ भेलै शनिचरी तकलकै शनिचरी पानि पिलकै शनिचरी फला से बतियेलै बुझियौ। है ने लबरी नहि बनू नहि तऽ जे ने से कह देम अखनी से कह देलहुँ तऽ हँ हमरा किया ने हम लबरी कहबै हमरा किया ने लबरी जे तऽ? आदमी लबरी रहै छै ओ दोसरा के कहबे करै छै लबरी है तऽ लबरी हम अगर मंगला से फसले छियै तऽ अहाँके कोन दालि गलैया ओहि लए अहाँके कहलक देह जरैया हमरा ओहि लए कहला आँय? दालि गलत हमरा कहला देह जरत तऽ? अपना से नहि नीक लागत तऽ दोसरो के से से मुँह मरबा लबर लबर नहि करू आ ये अगर अहाँ सुनऽ चाहै छियै ने तऽ कान खोलि कऽ सुनि लिअ सबसँ पहिलुका से हमर मंगले छलै ओ तऽ जबरदस्ती बहु पोता हमर बाप कऽ देलकै मुनसा सब पेट निकला से पाग वाला के पाग रहलै इज्जत पाग रहलै इज्जत वाला के बड़ा अहाँ रखू ने पाग बचा कऽ इज्जत ओ तऽ हमर वाला भाय रख लेलक अहाँके सएह बुझै छी बुझै सएह बुझै छी हम कोनो अपना भाय सनके बुड़बक छी जे अहाँ सनक मौगी के रखतै तऽ ये रखतै हम तऽ एकदम से हीरो जकाँ सिया रखबै हीरो जकाँ सिया हम अपने छी देखै छी हमर से छला हीरो छवा नहि है हमर नहि है हीरो से हीरो यऽ लेकिन अहाँके पूछि लेलक सेहे बहुत सेहे बहुत बगैर हीरो के रहि जेबै तऽ बगैर लेकिन हीरो मुँह नहि के मारबै, रहि हीरो सबके कोइ नहीं मारबै हाँ बुझलियै सही बात कहलकै ठीके छै जाय जाय चालन के अपने 72 गो छेद रहै छै से सूप के जाइ छै हाँ, दूसरे बानरी दूसरा बानरी के। बानरी के नहि बानरी कहि के देलियै हन आइ दिन से अगर एहन बात हाँ, हमरा जाउ, कहलो जाउ। तऽ घर ढुकि कऽ खुचारि कऽ मिरचाइ गुड़ि देम सेहो कहि देब तारों में नजर आए चेहरा तेरा बाप रे बाप एहि गाँवमे तऽ लगै छै कि जेना जीनाइ मुश्किल कयने छै आब सब मिलकऽ हमरा जेने जाते ने देखत तऽ मंगलेके चर्चा मंगलेके चर्चा आँय हमरा तऽ बुझाइया कि आब ई खिस्सा सुनि सुनि कऽ हमरा लऽ कऽ भागऽ पड़त। डार्लिंग, की बात है जे हमर नाम लै छलियै? आँय? नाम नहि लियै, उ जे ये भुटिया भौजी हाँ से बुझू जे हमरा से तते झगड़ा केलक से किछु कहै के। अरे उ बुढ़िया नहि छै रूप सुनर करिकिया बुढ़िया। हाँ। नाम छै रूप सुनर, चालि छै छुछुनर। ओहो हमरा रास्ता में भेटल छल आ उल्टा पुल्टा बात सब बजै छल कि हम सबटा बात बुझै छियै, ओहि घंटी बुढ़वा के तू बेटी से फसल छीही आ उ ससुरारि छोड़ि के नहिरा ओगरने छै, खूब बाजै छल हमरा। ओतबी नहि, तऽ? जहाँ तक कि हमरा बापो के कान भरने छै, हम जे घरे गेलियै से हमर बापो एकदम से हमरा पर लाठी सोटा लऽ कऽ तैयार रहै मारै लए, बुझलियै? ओ तऽ नाकी पलाकी लादि कऽ हम घर घुसि गेली, नहि तऽ बड्ड मारि मारिते रहै हमर बाप आ कहै छलै हनुमान के फोन करै छियौ आ लेने लेने दो अयबू तोरा। हे, केकरो फोन करे, अपना दुनू गोटाके जे छै ने प्यार हमेशा बनल रहतै, सलामत रहतै, बुझलियै? कोइ कुछो कहत ने गाँव समाजके लोक, लेकिन ककरो बात नहि मानैके, बस दुनू गोटा एक दूसरे से प्यार मोहब्बत करैके छै। से तऽ करबे करबे। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे, तू भी मुझसे प्यार करे, काश वो दिन भी आए, इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। ओ तऽ हम अहाँके सहीमे बहुत चाहै छी। आ हम नहि चाहै छी कि? अहूँ चाहै छी तब ने एखन तक हमरा दुनूके प्यार बरकरार छै। ओहे ने, भले हमरा शादी भऽ गेलै, बीबी छै, बच्चा छै, लेकिन जते ओकरा नहि प्यार करै छी तते अहाँके हम प्यार करै छी, अहाँके हम चाहै छी। हमे? अहूँ हमरा अहाँ तऽ चाहै अपना घरवाली के घर में रखने छी, लेकिन हम तऽ अहाँके चक्कर में अपना घरोवाला के छोड़ि कऽ और लैहरो गरने छियै, अरे लोक से ताना सुनै छै। हमहूँ छोड़ि देबै अपना बीवी बच्चाके, कैला टेंशन लै छी? हँ, ओ दिन जादे नहि छै दूर कि दुनू गोटा जे अकेले रहबै सच में आपस देखियौ ने, में। हम नहि रहि सकै छी हम अपना घरवाला के साथे, ठीक ने? अहाँ हमरा जते जल्दी हुए ओते जल्दी अहाँ अपना बना कऽ और अपना साथे हमरा रखू। हम भले नमक रोटी खा लेबै, लेकिन अहाँ संगे हँसी खुशी से जिंदगी बिता लेबै। केहन बात कहै छी, हम अहाँके बिना रहि सकै छी? हमहूँ अहीँके साथ रहब आ बहुत जल्द ने दुनू गोटा शादी कऽ लेब, नहि तऽ चलि जायब कतहु निकलि जायब। सच में? हँ, ई गाँव समाजके लोकके हमेशा ताना सुने सुने, बात सुने सुने एकदम पकि गेल छी। पता नहि, प्यार के हमेशा दुश्मन बनल रहै छै गाँव समाज सब ने। देखियौ बाहर परदेशमे केतनो लोक खुले प्यार करै छै, कोइ रोकै टोकै छै? तऽ एहि गाँव घरके गवारके आदमी सब गवारे रहि गेलै छै ने, फलाँके बेटी एना, फलाँके बेटा ओना, ताके झाँकेलक एक दूसरेके। कहि दियौ जकरा जे कहैके से कहि दियौ, लेकिन अपन दुनू गोटाके जे प्यार छै ने हमेशा अमर रहतै। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहाँ, तो मुमताज है मेरे ख्वाबों की, मैं तेरा शाह जहाँ हो आ की अमर छै और अमर रहतै हमरा दुनूके प्यार, मरलाके बादे अहाँसँ हमरा कोइ अलग कऽ सकै छै। सही बात कहै छी। ठीक छै, तऽ आइके लेल एतने बस। ठीक। फेर काल्हि खुना भेँट करब की? ठीक छै, बाय बाय।